मंगाबी कि नहीं मंगाबी कि नहीं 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 मंगाबी कि नहीं मंगाबी कि नहीं गए भैया कटनी निकल बे बाबा छी बौनी है समझ में नहीं आबै छौ की भेल सब एली दिन तऽ हम सब दिन गाड़िए झाल दैत बजी रहै के चाही छी। अहाँ सब गाड़ी दिन झाल किया बजी दैत के रहै चाही छी? गे छौरा हमरा जीना हराम कैले हौ गाड़ी सकार कलको तोर भाई बाप तऽ केना ने देलको गाड़ी मिल जात ना आइ नहि कल आइ पैसा निकाल देबे ना कलक ना सब बुढ़ा पैसा। जती तहन देतौ तऽ जे पैसा मिलल ना दहेज बुढ़ा जतौ तहन देतै बुढ़ा जेतै अभिये बुढ़बा हो तोरा बुझाइ नहि छौ केनो दिमाग नहि छौ जखन अंगना में अबै छै जखन छोरा अंगना में अबै छै तऽ हमरा खाय लए पचन नहि दैया धैर्य मना तऽ करकिबे है एतबे खाली कहै छै तू बियाह करे ले तू हमरा कथी गाड़ी नहि कथी के देबै हल्ला कर छी गे हाँ सरदुआ हमरा जे तू कहै छै गाड़ी हाँ। नहि देलकै गाड़ी नहि देलकै ये गाड़ी सरकार वएह के। तऽ आइयो टेंशन भेला देखलियै हम एकरा कही ना विनोद मौका चाचा मांगे। गाड़ी से घुमला बरसो अब तोहर गाड़ी के है तो गछल को कहिया शादियो के भऽ गेलै 6 महीना 6 महीना भऽ गेलै केना बजे में गे तऽ आ केना शौक लगे हमरा कहीं जल्दी देते गाड़ी हाँ गाड़ी लऽ के की करबै की चलेबै कि की करबै? चलेबै सब आदत जे अहाँ गाड़ी लेके चलेबै जे किया ने शोभा नहि तऽ देतै? मना करी के बेच छी आ बुलेटे लै छी। करिकबा छै तऽ की भऽ गेलै अपाचिए लै छी। गाड़ी छै तऽ इंसान नहि छियै हम करिकवा छी आ एही करिकवा ला तऽ बाप आ भाई रहू बाप हमरा दुहारी के माटी खखोरने ए। ई हमरा बेटी के से कहिया बनत ई करिकवा लड्डू हाँ, आइ गे हाँ। उ छोड़ ई एते मजाल के हमरा करिकबा के एक तऽ घर वाला आगे करिकवा नहीं कहिए। की अहाँ कहू? बड गोर छियै जखन नहि मारी ना सुन ना ये हमरा बेटा के मंगेबै कि नहि से बाजू नहि हम नहि मंगेबै नहीं मंगबै भी नहीं। हां नहीं मंगबै भी किया नहि मंगेबै अहाँ तऽ मारे पीटे छै हमर भाई के जानै छै ने कथी है और मारब, औरो मारब। जब मारो। पुलिस वाला हो तोर भाई के महारानी के टोला में रख दिया हां महारानी के टोला में रख दिया उतारे खुरी उ पुलिस वाला चल जाता जे हमरा बेटा के गाड़ी रख अच्छा दे पुलिस वाला तऽ कथी कऽ लेतै गे पुलिस वाला तऽ कथी कऽ लेतै पुलिस वाला तऽ कथी कर दूगे हैं? ये कथी कर करू ना करी। पुलिस वाला छै पुलिस वाला छै उ एतने सिंह लेके दौड़ै छै हमरा कहीं ना, डर भर गाड़ी नहीं गाड़ी पुलिस से वाला की कथी करै भाग भाई हैं? सुन ले मंगेबै कि नहि से बाजू? यहाँ की नहि डर होय अहाँके मुंह में एहन फाट मारो ने कि मुंहे तोड़ देबो कर दे पकड़ मंगाबी कि नहीं मंगाबी कि नहीं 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 मंगाबी कि नहीं मंगाबी कि नहीं गाड़ी मंगेबै तऽ तीबा मरकी वाला तऽ घुल लेग तुम जो ना कमा के लऽ ले ने किया नहि लै छै गाड़ी ये तो तब ना कमेबे और अच्छा लेबे फैशन में सुन ना फैशन में चल चुपचाप आई मंग काटा ये फिर मंगा खानदान ज्यादा बेसी नहीं बा सुन मुंह फाड़ दो मुंह तोड़ फाड़ दो हम ज्यादा बसला तो गाड़ी कनी मंगो हमरा ना त गाड़ी के पाई मांगो ना त दिनता बिगड़ जातौ तोहर लऽ लिए थूक लगा के गिन लिए लऽ लिए बढ़ पैसा चढ़ के बोलते ए, मुंह में एहन अथी करे ना कि मर गे मंगबतै ने रुक ना हाँ? इतना त कीर्तन सब दिन होइ छै हाँ। मंगतै चल, चल। मंगवा लिए ना त हम भलाई कौन? नहीं होत हाँ बुलेट मंगा दै छी हाँ। किया चिंता करै छी नहीं अहाँ सब? मंगे। बुलेट मांगो चाहे अपाची हाँ। अगे ज्यादा एकरा से आ बहस जाय नहीं करी पर कम एकरा तोरा कहते आ मंगे चचरी पर बैस के गाछी हाँ, हाँ। बुझले चल हम जेबै कि यहाँ जेबै से चल। दिन देखाब दै छी ना के सौतीन के बेटी घर से ऊपर से तू हमरा से बकतूती करबे गे जल्दी फोन कर आ मंगा जल्दी दऽ दै छी आगे चारो हाथ नहीं देत है हैं? है ए ए ओहे लग जाय छली एते एना किया बजै छियै एन्ना कथी जाय छले केहन से बियाह करा देलिए ओ। से बताओ तो मतलब ओकर बाप जे गाड़ी गछलके से गाड़ी अभी तक नहीं देलके अगुआ नाम एला बनले से गाड़ी और दिए के हैं अगुआ सुनू अहाँ अगुआ अगुआ जे कहै छी हाँ। तऽ सबटा हमही कह देब हम बियाह नहि होइत रहए कारी खटखट देखै मे रही तऽ गोर कारी की कनिया खटखट तऽ उठा एते कऽ पढ़ल आनि लिखल छै तऽ पहिले की? कहू, पढ़ल लिखल छै आ कारी छै तऽ की भऽ गेलै कारी के गाड़ी नहि मिले है गाड़ी नहि मिले है घोड़ा के एना किया बजै छी मनुख नहि छी जानवर अहाँ छी, अगुआ अहाँके छै, तें हम बात बजै छी। बजै के से अगुआ छी एकर मतलब की अहें बात करे रहियै अहें बात केलियै छल कि गाड़ी देत ई सुनू देत बात। उ देत अरे बात के रहे तऽ सब कुछ देलक लऽ कऽ कोनो एहन बात नहि छै जे अहाँके किछु नहि देलक लऽ कऽ से कहू तऽ पहिले गाड़ी कहाँ देलक अभी तऽ गाड़ी देलक हन नहि देलक हन सुन ने गाड़ी लेबै से रहै लए घर अछि पहिले घर नहि तऽ गाड़ी नहि लोक चलबै है गाड़ी नहि चलबै है ए मुँह कान पर गाड़ी देलक तऽ टेस में भऽ जाइ छी ना ओकरे भरोसे में जन्मे तऽ मुँह कान में कथी भऽ गेलै हन आँय? गाड़ी हमरा नहि शौक है गाड़ी चला मुँह कान में फन्ना फन्ना के देखल गाड़ी लेने है चलबे हमरा हमरा शौक नहीं है तऽ फल्ला के लड़का तऽ कमा लिअ किन लिअ देह में घुन लागल अछि कहि दै छी ओकरा कहबै ओकरा माय बाप के गाड़ी देतै 2-3 दिन के अंदर में 2-3 दिन के ओकरा तऽ जे होय से होबे करे ओकरा मारै छै पीटे छै पता एते दिन मुँह केहन छलै आब केहन बियाह भऽ गेल तऽ मुँह भऽ गेल कथी मुँह भऽ से कहू जेतै ने बियाह तऽ कतौ होइत नहि किया नहि कतौ होतै? पड़ल रहती एहिना हम तऽ नसीब फूटल छल जे अहाँ अहाँके कहली बियाह करबाबै लए फूटल छलै काला ओहने कनिया से? गाल फूटैया 3 सेर के बुझलियै लिख लिख पातर है जेना बुझाइए एक फैट मारबै तऽ मरि जेतै ओ तऽ देखने नहि रहियै लिख लिख पातर छै खियाबै पियाबै से ने नहि होत हॉर्लिक्स देबै खाय पिए नहि है हमरा तऽ महा रोगी टेटी से करबा देले बेमारी तुम्हारी टट्टी सब बीमारी तेमारी वाला से अहाँ के नहि बीमारी है, ओकरा बीमारी आ कहि दै छै ओकरा कहबै माय बाप के अच्छा माय बाप के कहि देबै अपना खरीद लिअ पाँच आ करा देलियै उल्टे हमरा संगे लड़ै है बियाह भऽ गेलै काज भऽ गेलै कि ने की भेल कथी हाथ हिनके खोजै छलियै बुझलखिन हमरा किया खोजै छी हिनका किया हिनका से काज ताहि दुआरे हिनका खोजै छियै हँ कहू ने एहि दुआरे खोजै छियनि जे बेटाके एतेक शान जे चढ़ल छनि से शान चढ़लहा चलतै से पहिले कहू तबे बियाह नहि भेल रहै तबे इहो कहथिन 75 बेर जे हमरा बियाह करा दिअ हमरा बेटाके तऽ जे भेल से हम करा बेटा देलियै। पुलिस वाला रहे तऽ बेटा के मतलब बियाह दान नहीं होत रहे ई कहू ना जे अहाँ के अगुआ पर तुहार लेके हमरा अंगना के माटी कोड़ले रही एना बात बेटा के जब तक बियाह नहीं होइत रहन हाँ। तब तक दुहार के माटी खेने रहती आ जहन बियाह करा देन त बेटा हमरा से लड़लन ना गाड़ी के चलते जे कहियो ओकरा गाड़ी देले यह कहत जे सब कुछ में हम ही पढ़ू हैं सब किछ में किया नहीं पड़बै कहावते छै कि अगुआ खाए फट्ठा के मार ओ जहने आब उ बियाह दान में पड़ै छै तहने ओकरा न मार के ठीक रहै छै न इज्जत उतारऽ के ठीक रहै छै एगो बात कहू गाड़ी जे नहीं देके रही ओकरा तऽ नहीं दियके रही तऽ सकारलै किया तो सुनो सहकार ले किया तो से ओकरा माय बाप के फोन को कहथिन कि ना कि हमरा कहतिया हमर इज्जत उतारती ना तऽ ओकरा माय बाप के फटा के कहल मार हम सुनू, खायब तऽ हम सुनू। छोड़ देबन हम मुंह देबन फटा के मार ओकरा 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 बाय के ओकरा बाप के कहल जाइ छै लेकिन उ सब नहीं सुनवाई लै छै तहन अहाँ अगुआ बरतुआ जी अहाँके कहैया आ गाड़ी ओकरा दिअ पड़तै अहाँ कह देबै हुनका गाड़ी जहने मिलतै तहने हुनकर बेटी सुख चैन से घर में रहतै नहि तऽ किछो भऽ सकै छै तऽ किछो भऽ सकै छै तऽ ओकरो जे है तऽ ओकरो बाप पुलिस वाला छै अथी भाई पुलिस वाला छै सोच लेतै अपन हिनका सबके बड शान दुनू माय बेटा के बढ़ल छनि तऽ शान उतारि देतन ये बुझलखिन बड़का बड़का पुलिस वाला बड़का के बड़का पुलिस आ वाला के बड़का केहन होइ बड़का छै से? अफसर के तऽ कहै छै जे हम अहिना पाछू पाछू घुमै अच्छा तऽ आरो घुमा लिअ पाछू पाछू हमरा घुमै छी तऽ। सिखबै छी हँ, अहाँ हमरा नहि सिखायल करू गाड़ी नहि देतै बुझलियै? ने। दहेज के आइ काल्हि की गाड़ी लै छियै घोड़े बेटा के मुँह काने चढ़े वाला बहुत सुनली हाँ, घर अछि दहेज पहिले। प्रथा बंद भऽ गेलै दहेज दहेज प्रथा प्रथा बंद भऽ बंद गेलै। अनके भरोसे बेटा जन्मेने छै कि सुनू, अपना हम नहि भरोसे करू। किया ना हाउ हाउ हम करू हाउ नहि करू दहेज प्रथा नहीं बंद भेलैया आ दहेज नहीं प्रथा अपने हेतै बंद भेलै कहियो हन। ओ। चल रहल छै चलतै जब तक ई पृथ्वी छै जब तक मनुष्य छै ई पृथ्वी हाँ। पर दहेज कहियो नहीं बंद अही भऽ सकै एहन छै। रहतै से नहि कोनो बंद माय के करतै। लाल पैदा नहि भेलै। देखियौ, आदर्श सुनू बियाह करै छै सुनू कथी आदर्श सुनू, बियाह कथी करै करू छै? करै छी? अच्छा आदर्श बियाह करै छी तऽ हाँ। पुलिस वाला काल्हि अंदर कऽ दै छै हँ, पुलिस वाला काल्हि अहाँ काल्हि काल्हि अंदर अंदर कऽ दै छै छै। कहै देबै तऽ भऽ जायत काल्हि कऽ दै छै। आदर्श बियाह काल्हि अंदर कहै छै, आदर्श कऽ दै छै, बियाह किया होत, अंदर हम करै ले उ हम नहि जानै छी। रुपैआ वाली किया ना जानबै सबटा जानब गाड़ी कहियो दिअ ला ने तऽ कहियो से रिक्शा हम मंगा नहि कहबै आ अपना ना, तऽ बेटी के कहियो- चूड़ै छियै मारै छियै कहियो तकर रिक्शा दिमाग मंगातै ठंडा भऽ रिक्शा जायत। मंगातै अपना बेटी के लऽ हँ, जेतै रिक्शा पर समझली? जेतै। अहाँ ज्यादा फन फन नहि अहूँ नहि फन फन करू हमरा गर्मी लग उतार दे अहूँ के गर्मी उतार देब आ बेटो के गर्मी उतार देब दुनू के गर्मी और आज हमरा ट्रिक बतेलके हन हाँ किया एते गोसा जाइ छी दौड़ल स्पीड में अरे चाचा तू नहीं बुझबह की हमर सास ससुर हाँ गाड़ी गछने छलै अच्छा से नहि दे बहू के मारे पीटे छै नहि दे आइ उ फन्ना के बेटा उ ने हा कथी नाम ओकर उ ढोलवा ढोलवा। ओकरा नहि दै छलै बहू के अतमार मारे छलै अतमार मारे छलै ओकर सास ससुर मजबूर में होके गाड़ी देलकै हमरा खुशी लगल आइ जा जा छियै हम अपनो बहू के मारि पीट के काटि छोटि के रखि देबै आ गाड़ी देतै नहि दै पर देला बाप हँ की बड़ा एते गरज के देबै हाँ। पढ़ल लिखल छी ने पढ़ल लिखल छी पढ़ल लिखल छी तऽ कनि ब्रेंडो से काम ली ने की ब्रेंड दोसर की के बेटी के विवाह शादी कऽ के देलली हां हाँ, हाँ। ओ तू मारबी पीटबी अरे तऽ गछने छलै तऽ देतै नहि सुन ओते जोर से नहीं बाज हाँ, की? हमरो बाज आवे है गछने जे छलो तोरा हाँ तो अपना बेटा में लेला कि नहीं सुन ना। तो अपना बेटा में लेला कि नहीं ना प्रेम से जीतल के खुशी से ले लिए तो हमहू प्रेम हम अपना माँ से निकले दैया तो तू- ओकर बाप अपने गछलके कि गाड़ी गाड़ी देब नेमान अरे क्या मांगे गाड़ी छी तऽ तोर शरीर अभी हट्ठा कट्ठा हो पढ़ल लिखल छी नौकरी होते न होतो होतै। विश्वास हो ना नौकरी पर हाँ, होतै। हैं अप्लाई कर नौकरी हेते अरे दोसर के देला से भऽ अरे जेतौ। नौकरी तो होबे करते अरे दोसर के देला से होतो तू कह हम कमा के लेबे अपने गाड़ी एते बाजू में ताकत रखने छियै अपना कमाई से तो हम लेबे टा करबे लेकिन उ देतै केना नहीं सुन। देखत ए छोड़ा ना हम लोग मारिए के बाद नहीं तो ये सौतीन के बेटी माफा लगा के घर में घुसा दे निकाल बाहर निकाल की भेल कखनो तऽ शान से बदलू हाँ की करियो परी छी दियो तोरा चिचियाइते रहै परी छी। छी दियो गाड़ी लके आबै छौ भाई नहि नहि कहलियै फोन कऽ के भाई बाप आबै छौ बहनो आबै छौ ककरो नहि कहलियै फोन करबै तब ने लेके अयतै कोइ बाप रे बाप बाप रे बाप हाथ के गट्टा बुझाइया ठेला पड़ि गेल एकरा धमकबैत धमकबैत लेकिन ई सौतीन के बेटी के समझ में नहीं अबै छै गे की करिए नहीं करिए हमरा बेटा के एकटा गाड़ी तोरा लेल तोरा लेल काल पड़त तोरा तोरा हम किया मारै छी अहाँ बार बार हमरा? किया नहीं गाड़ी मंगाबै लेके छी की करबै गाड़ी चाही कि हम गाड़ी चाही से हमरा कहू बेटा ना। के गाड़ी चाही जहने सरकार देलकौ तोहर भाई बाप तहने ओकरा दिअ पड़तौ आ हमर बेटा लऽ के छोड़तौ बुझले हमरा सख अरमानी है एगो लड़की अपना नैहरा छोड़ के आबै छै सास ससुर पर एना अच्छा। करबै तऽ केना रहत ना ना सास ससुर पर अबै छी तऽ की ओ, सास ससुर माय के छोड़ के आबै तऽ है ना माय छियै छियै ने माय तऽ माय के चाही ने धन बीत धन के ड्रामा होते हो उ जे हो विनोद चाचा ओकरा कहलियो हन तो हमरा उल्टे समझाबे आ वह ड्रामा करल अभी तक देलको नहीं से तऽ समझाबिया कोई भी समझाता है आगुआ जे छी एखन हाँ। से उ चुंगली हमरा कथी कहैया अहाँके देख ले उ मौगी तोरो कहलको हन ओकरा तऽ जे गाड़ी देले से ये की भेल देबे कि नहीं नहीं हमने कहलिए फोन करके नहीं देत की करबी एकरा साथ हमरा तो टेंशन मन तो करे काट के फेंक देती की समझ से बाहर नहीं देबै ना देखियौ अच्छा कोनो बात नहि छै कोनो बात नहि छै नहि देबै तऽ कोनो बात नहि छै की भऽ गेलै गाड़ी घोड़ा कोनो बड़का चीज छै की हट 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 मार गाड़ी के पागल हो गया है दिमाग नहीं तुम्हारे पास बहन तुम ठीक हो बौआ रे इसीलिए अपना बहन का शादी किए थे तुम्हारे घर में इसीलिए यही दे देखने के लिए हिंदी नहीं झाड़ू हमरा लग गछले छै जल से गाड़ी तो गाड़ी क्या नहीं दिलिए ए गाड़ी गछे थे कैसे गाड़ी तुमको दे यही व्यवहार पर तुमको गाड़ी दे कौन व्यवहार हाँ? नहीं दीजिएगा तो ऐसे करेंगे एक तो वैसे काली कलौट तू मेरे बहन के गर्दन में तू वैसे भी तू पाल आधी फर गया है गाली के हाँ? आदमी नहीं होता है चुपचाप रहा तऽ गोर किया नहि खोज के धरा देलियै बहिन के मेहमान है तो मेहमान जका रह तू, रहो कम से गाड़ी कम देबे शकल तखने इज्जत से रखब नहीं तो सुनो। ना अपना बहन के सुनो कान खोल के कम से कम शकल नहीं ठीक है तो व्यवहार कम से कम ठीक रखना व्यवहार अच्छा चाहिए हमर हेबे नौटंकी मत करो नौटंकी करे छी एक पुलिस वाले के बहन के साथ तुम ऐसे करते हो दिन रात तुम मारते पीटते हो दहेज के लिए प्रताड़ित करते हो तुमको तऽ पता पुलिस नहीं है वाला दहेज सकारने छी तहने मांगै छै कोनो पुलिस वाला वही अपना बहन यार के दहेज में गाड़ी नहीं दे अरे गाड़ी क्या चीज है तुम दो चक्का के लिए मरता है तुम अगर मेरे बहन के साथ अगर अच्छा व्यवहार करता नीक जगह रखता तो हम चार चक्का अपने खुशी से लाइए, रखते बहन दू को। चक्का चार में जे चक्का सकै लाइए, छै, बढ़िया से चार चक्का रखेंगे। दऽ देतै ओतऽ लाइए। भी पुलिस नहीं झाड़ पुलिस छै तऽ अपना घर ला तू चुप ना ज्यादा हिरिंग बिरिंग मत करो ठीक है की कहलबे की करेंगे हाँ, की करबे? तुम दोनों को पकड़ के जेल का हवा खिलाएंगे क्या समझा तू समझता क्या है कानून को अपने हाथ में लेगा देखो तो कैसा मेरा बहन था ऐसा ही था खिया पिया के मोटा कर तगड़ा करके लाया था जब से एकदम लट के एकदम ठठरी हो गया है चल तुमको ऐसे नहीं होगा चल थाना चल देखियौ सुनो, जो हमरा होगा सुनू ना जो कौन सा थाना पड़ता है हाँ, उसी हमर बात थाना से सुनू। चलो तुमको दिखा हमरा छोड़ दिअ ना कम से ओकरा कम नहीं छोड़ा वो तऽ काला काला नाक के सर ये मार खिलाबैत रही हमरा अच्छा यही बुढ़ी सबका जर है हाँ। यही बेटा है एगो औरत होता है जो अपना घर बसाता है बेटी पुतोह को और तुम घर उजाड़ने पर लगी है पैसा की लालची ना हमर बेटा गाड़ी ला जीत करने चलैया आ ऊपर से अहाँ सब सरकार नहीं चलिया तेसर बात कि एकटा छै ने गाँव वाली ओकर बेटा गाड़ी बैठलैया तऽ उ मौगी ना खूब मोटरसाइकिल पर बैस के घूमै छै हमरो सेहनता लागल छै अच्छा और चीज का शौक नहीं लगता है कि दूसरा के बेटी पतोह कैसे रहता है इज्जत से घर में रखता है उनका शौक नहीं लगता है लेकिन मोटरसाइकिल कोई चढ़ता है तो उसका शौक लगता है अब मेहमान जी आपसे हमको ये उम्मीद नहीं थी सुनू ना हमरा गलती के एहसास हँ वएह कर सुने ना हाँ बम पता कमा के कीन ली छोड़ दही हाँ अभी की करे पड़तै गलती हो गेल सुनू ना आब जे भेलै से तऽ भऽ गेलै गलती भेल हमरा माफ कऽ दिअ आब एहन नहि होतै बुझलियै क्या करे तुम बोलो छोड़ क्या दो करे भैया जाए दो कितना तक घर वाला मरे मेरी बहन बोल रही है इसीलिए तुम दोनों को छोड़ दिया नहीं तो मैं छोड़ने वाला कहाँ था आब हम नहि मारब ठीक है, पीटब, जाओ। चलू भैया खाना खा लेना खाना हम नहीं खाएंगे अभी ड्यूटी पर से हम आए हैं सोचे रास्ते में जा रहे तो भेंट कर लेंगे तो सही समय पर आ गए तब ना जाओ अब सही ढंग से रहना खुश रहो जाओ खुश रहो मेहमान चलू आप लोग चिंता मत कीजिए ठीक है